दूर छै हमरो बेटीके घर। जतेक आबै छै ओतेक घुसकल जाइ छै, घुसकल जाइ छै। ई कहनन होइ छै, एकदम रौद लागि गेल, भूखो प्यास लागि गेल, अनगुतिए चलल छियै एकदम से। कहलियै ठंढेमे जायब, आ चलै चलैत एतेकटा रौद भए गेलै। यौ समधिनिया, कतऽ चललियै? के कहैया हमरा समधिन? देखबो नहि कर छी केकरो। ये समधी साहब यौ। जी। ए नमस्कार, नमस्कार। नमस्कार। समधी साहब, कतऽ जेबै? दैया लऽ जाइ छियै। कहलियै बहुत दिन भए गेलै, कनि भेटो घाट करि लेबै आ कनि सनेसो तनेसो बना लेने छियै। कहलियै धिया पुता खेतै कहिके, तऽ ओतहि चलल छियै, आओर कतऽ जेबै? सुनू, बड रौद छै, कनि जिरा लिअ। ए बाप रे, रौद के बात तऽ की कहै छी समधी, अनगुतिये निकललियै घर से, कहलियै ठंडे ठंडी में चलि जेबै। बाप रे बाप, चौक में आबि के कुरने कुरने तऽ ऑटोए नहि जाउ आबै ने, कनि छै। जिरा ने लिअ, तब जेबे करबै। नहि जिरेबै, आब लगे में चलि एलियै तऽ आब बैठ के कथी हेतै? हमरो मन यऽ जेबै, नहि तऽ सबेर सकाल हम फेर घुरि जेबै। समधी साहब, आइ नहि रहबै, भेट घाट कए लेबै, दए देबै, चलि अयबै। हाँ। तोहर खेत में तऽ पानि छौ आ हमर खेत में तऽ छेबे नहि है रौ। हाँ, तोहर खेत में केना रहतो? हमर कनिया आब सब ने मोटर लगा के पानि दैत रहै छै। धौ बुझली तोरी। ने? आ तोरा तऽ कनिया छौ नहि, से पटेतौ के? अपना रहै छै घुमिते फिरते। रौ तोरी के रौ, तू छी एक रति के रौ, आ तू बहु ओतटा कथी ला कर लेलही? तू अपने साइज के बहु करती तऽ नहि हेतियौ? ए, आ मोटर उठबऽ पड़ै छै तऽ हमरा बुते नहि ने उठतियै। ये ये ताहि हमर दुआरे हँ नमहर बहु के लिए। ये हमर बहु के देखने छी तऽ की देखने छियै? हमर साउस के देखबी ने? हाँ। ए हाथी जाइत नमहर छै, इएह मोटके छै, बुझली ने? रौ तोरी के तोहर साउस? हमर साउस, हाँ। रौ थोड़ी के रौ, देखतियै रौ एक दिन रौ, ससुराल जबही ने एक दिन। हम तऽ जाइते रहै छी कहियो कहियो। हाँ तऽ साइकिल हमरो बैठा ले पछाड़ी में आ लऽ जाइ है, देखबो तोहर साउस के। हाँ तऽ वही दुआरे कहै छियौ। सर हौजनी नहि हो तोरा रौ? छै, एक दूटा छै। तऽ सर हौजनी जे हमरा बियाह करा दे ने रौ। तऽ उ सरोजनी हमर बूढ़ भऽ गेल छै, बुढ़िया कनिया करबी तू? सर हौजनी की सर ये सार रौ सार, धौ तोरी के नहि तऽ सर छै ने। हाँ। अखन छोटे छै, एतबे ताकै छै, बुझली ने? हाँ। ओकरा पोसऽ पालऽ पड़तौ। धौ तोरी के, हम छोटका जे हम बियाह करबो तोरी, ताले उ एते डबल जवान जवान, ताले हम बूढ़े भऽ जेबै रौ। हाँ, तऽ ए, आ खिएबही थूम के हाँ। तब ने जवान हेतै। नहि, हम नहि करबै छोटकी तोटकी जे रे बियाह। ए, ठीके रहतौ फेकुआ भाई। नहि तऽ रे बूढ़ भऽ जेबै हम तऽ, उ जवान हेतै, हम बूढ़ भऽ जेबै तऽ मजे टूटि जेतै तब। ए अरे फेकुआ भाई। हाँ। देखी, हम कहै छी हमर कनिया के देखली तऽ की देखलियै? देखी हाँ। हमर साउस के। हैं? छै सिंहेसरा पारी जहाँ तऽ मोट सुन। ई तोहर साउस छियौ रे? हाँ। हमर मेजमान ने खा जेना बजै छै। हाँ। कनि ने हाथियो से हाथी लगो हो। हाँ। है, केकरा दे बजै छहक? नहि। आँय? नहि मैया को, दोसर कोइ दा बजै छियै। गै माय, हम तऽ कहै छियै हमरे दे बजै नहि, नहि। छहक तऽ मरुआना माथे हाथ देखबै छलह केकरा? नहि, ओनहर कहै छलियै, लोक के छै ओना माथे कहै छलियै। से तऽ हमरा तऽ लगैया हमरा हमर जे कहब तऽ हम तऽ फेर नहि नीक लोक छियै। नहि नहि नहि। तोरी हम नीक में नीक छियै आ बेजा में बड़ बेजा छियै। नहि, से नहि, कनि बुझियो ले। देखै छियै। तोरी के साउस बड़ी झगड़ करी हो रहो। ए, नहि छै, हमर साउस तऽ बड़ी सूद के गाय। हाँ, सूद ने तिल बिखनी जे खा लबही, एकदम चुगली जे खा लगो तोहर ससुर। है। ओ कथी बजै छौ मेजमान? उ ओहिना बाजि दै छै मैया गो, चल। पागल तागल छै छौड़ा। पागल जे खा लगे। कुछ छै तऽ ले चल, दैया घरे में छ ने? हाँ, घरे में छै। धिया पुता सब नीके छ ने? हमनी के एक जा के पेट झड़ै छौ बा। गै माय, तऽ दबाई तबाई नहि करे रहक? देलियै, लहसुन घोरि के पियलियै। आ तू ओना कतऽ गेल छलहक ओहि लबर चट्टा छौड़ा संगे? एहन सब संगे संगत नहि कर। नहि एकर करै। छिछा बिछा बोली यौ। बचन हमरा नहि बहु नीक छौ लगल। बहु छौ लटल रह, साउस हो बड़ी मोट कलन खेल रहो। तऽ तोरे कमाइ खाइ छौ से हमर केना साउस? केना बजै छ सुनै छ? ए ओहि छौड़ा के बुझा दऽ, नहि तऽ हम टीक उखाड़ि के हम हे, अथी करि देबै, हम यौ। लीक सुरैर लेबै हम। तोहर साउस हाँ। उ ओकर उ कथी कहै छै, उ उ कथी कहै छै, उ कथी नाम छै मोटका के रौ? हाँ, जय कुमार, जय कुमार बाबा। हाँ। हाँ, ओकर जे रहे बियाह हेतै तऽ खप खप मिलतै देखै मोटका केना मोटकी। केना होइ छै, एकरा सिखा दहक, है। नहि तऽ अखन के हम तीख पकड़ के लीक सुरैर लेबै। नहि, नहि, हाँ, मैया हम दो। आदमी बड़ खराब हाँ। छियै, सूद में सूद छियै, बदमाश में केहन केहन के तऽ हम की नहि करि के छोड़ि दै छियै। ई लबर चट्टा छोड़ा हमरा लबर लबर बजत। है, आँय? ठकुआ भाई, कथी एकरा लेखा हमरा बेटा नहि छै। मैया के चुप न हंसी दे रहल। बा तऽ उल्टा छौड़ा खोरे छै। हाँ। छी, चल मेजबा चल, ये सबसँ नहि मुँह लगबै। छी हम चल। एहन कहू सौस हेतै आन गाममे आबिके जमियाके घरमे कहू ओते ठोट फाड़ि फाड़िके बजतै। हौ तोरीके, आब कथी करियै? हँ हँ तोरी, मोटा तऽ छलै इएह टाके। हमरा लगैए पूरी जिलेबी तऽ अपने हेतै सनेस। जाइ छियै खेबै, जाइ छियै भौजीके पटियाके आ कहबै भौजी कनि हमरो दे ने तो अपन नैहरके सनेस। हँ, जाइ छियै कनि खा लेबै, चाखि लेबै। सब सामान राइ छिती कहि के छोड़ि दै छै, घर के चिंता से टाके एक अंगुते गेल छै, अखन तक न मुंह देखाइ नै छै। हम घर में काम करिए कि बाहर में काम करिए, खेतो पथार गेलै कि नहीं गेलै, खाली रहे से चौके दूसर बुआई। या तो मैया गो या हाय देखियो के ये। मैया। हाँ। गोर लागै छै। हँ, नीके रह, नीके रह। बहुत दिन से भात देली गे मैया। रे दैया, आब धान तान कमेबो खोटेबो तब ने यबो के जन यबै? रहै छै। या गो, या गो मैया, चाय मैया बैठ। ले पानि पीबै। आ पानि आनि दे मैया के गो। हर पानि। बाप रे बाप। बाप रे, अरे, बड़ रौद छलौ दैया। अरे तू कतऽ एली ललटा? हाँ तोरी के, कहलिए तोहर सौस के सनेस खेतिए। बाप, तोहर सौस कते मोट हो? तोहर सौस ओहिना ओहिना ओते ओते मोट पूरी लऽ कऽ आयल हेतौ। हे, हमर सासु है मोट पूरी लगा। हाँ, मोटका मोटका पूरी लऽ कऽ आयल हेतौ, खोलही ने ओहि बैग में रू। एह गौबा, देखली रे ठकुआ भाई, निकलल मोटका पूरी है आय। हाँ, आ तोहर सौस के गाल कते फूलल हो रसगुल्ला जखा। हाँ। ओहिना गोल गोल लबने हेतौ रसगुल्ला। लिए मैया। हाँ। पानि। ई जाउ ना मैया, एले माछ मौस आनब ए चौक से। आन ले करबे ने, कनि जीरा के दिह। दैया गई, बड़ी दूर छौ तोहर घर। गई गई दैया, हाँ, ओहि मैया। बैग में पूरी तूरी छै, बुझलिही? हाँ। दही एकरा और के हाँ, खाइ ले। हेतै मैया। ये ई जाउ ना जल्दी, मैया के भूख लागल हेतै। आय बाप रे बाप, हाय हाय। कथिए? कला ओने करै छी। कथी करलिए हम? छुरुका मारे है। गई छुरुका। दैया, जो ने घर लने जो गई, घर में खोल के दिए सबके। रुकू ना हे मैया। नहीं खेबो पूरी, हम पूरी नहीं खेबो आब हम। हाँ। ये कथी भेल? हे बाप रे। खा के दिया, खा के। बाप रे, भरि पेड़ा सेंट ढुकल हेतै ओहि पूरी में। नहीं खेबो ओ पूरी आब हम। आय। भरि पेड़ा सेंट ढुकल हेतै ओहि पूरी में। गई जो, गई जो, दही खोल के अखने देबही तऽ गट गट के तो। रुक मैया, रुक, दै छियै। हे, हम नहीं खायब, हम जाइ छियै, नहीं खायब हम। ये रुकू ना। हे, नहीं खायब भौजी, हम नहीं खायब एहन पूरी तूरी हम। आय ठकुआ भाई, बैठ बोला। हो, दह मेजमान, दह लऽ जा। अरे, झोरा हम तोरा नहि खायब घर पूरी, में बाप रे बाप। दह खाइ ले। ए चलू ना, कनी के पूरी खेलाबो, याबो ना। तो छोटुआ। आय। तो केना के बर्दाश्त करै छी तू रो? ए रौद छै तऽ कथी करब, बर्दाश्त नहि कर सकब। रोज तोर कथा रोज बर्दाश्त नहीं कहे जो करेला। आय। रोज तोर तोरा ना अथी सेंट नहीं लगौ रो। ए ऐ ताव में कथी बुझेतै ग? हाँ रे, बुझै छै तोहर सोच या तोहर बहु छै तो तोरा सेंट कथी बुझे? ए ए फेकुआ भाई, हमरा आदत पड़ि गेल छै, बुझली ने? कहियो कोबरा सेंट लेलू, कहियो संकिल सेंट लेलू, कहियो फिसकारी वाला सेंट लेलू आ कहियो भुसभुसियो सेंट आबै छै। ए फेकुआ भाई। हाँ। भुसभुसिया सेंट होइ छौ ने? हाँ। ए फुस ना मारै छै ने? हाँ। ओकर सेंट, आहा बाप रे बाप, तू जे सेंट लऽ लेबी भुसभुसिया के, हाँ। तब तऽ फेकुआ भाई तू तऽ स्वर्गे में उड़ैत रह। भागो भागो। हाय हाय। हाय। बैठले रह भाई, ई देबो करबै। रुकू ना, जाउ गई ना। जो ने दैया, ई मुनसा तऽ देखै छियै एकटा मुँह लोल बिदरा खर आयल छौ, केना केना बजै छौ। जो दही गन। रुक ना के मैया, जाइ छियै। रो छोटुआ। हाँ। हम एहन सेंट तेंट हम नहीं सुनबे, बुझली कि ने? के तू अपन सौस के सनेस तू ही खो, हम नहीं खेबा। हमरा भी एहन आदत पड़बै के नहीं है सुनहे के। हम चल लियो अपनो बा। ए ये फेकुआ खा भाई। लिए ना। भौजी, नहीं खायब। ए खा लेना ठकुआ भाई। भूल लिया, यही सब भूल लिया। हाय। कथी भेलियै? हाथ तोड़िए, आना केना करै छियै हम? कथी करै छियै हम? आ तऽ कतौ बेइज्जत करा दै छियै ग। कथी भेल? कथी भेल? जेहने माय तेहने बेटी। बाबा, खानदानी आदत पड़ल छै अहाँके की? हैं? कथी के आदत? अहूँ फुसिना पऽ दै छै, मैयो फुसिना पऽ दै छै। आँय, आ वो छलै फेकुआ भाई, सुनि के भागि गेलै गप मौज मौज के। आँय। ये कहाँ छै। गई दैया गई गई चल गई हे बड़ रौद से आछे कनी चल पंखा कर दी हवा खाब। बाप रे बाप। चलू मैया चलू घरे में बैठब। हाँ चलू कमिया को चलू, हमरा तऽ आदत पड़ि गेल छै ग सब सेंट सुहे के। चल गौ बाबू सब, गौ बाबू सब, गौ जते मोर छै तते फाइन फेकै छै गौ बाप। आ गौ पृथ्वी ध्वस्त कर देतै बुझाइ पड़ै छै। बाप रे बाप, एहन अखन धरि गौ भितरी ढुकि गेल जेना तेना बुझाइ छै। बाप रे बाप, गौ बाबू सब।